हम बनीता लाल अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। आइ हम केरा आओर आलूके तरुआ बनाबै छी। ओकर लेल देखियौ हम एकटा आलू लेलहुँ, ओकरा एना गोल गोल काटि लेलियै। दोसर ई केरा लेलहुँ एकटा, एकरा छीलके हम एनाके लम्बा काटिके पानिमे धऽ देलियै। पानिमे देनेसँ ई कारी नहि हेतै ताहि दुआरे। आओर ई लहसुन, एतेक रास लहसुनके हम पेस्ट बना लेलियै। लहसुनके पेस्ट तरुआमे देनेसँ तरुआके स्वाद खूब नीक भऽ जाइ छै, ताहि दुआरे लहसुनके पेस्ट हम दऽ रहल छी। अहाँसभ अगर लहसुन नहि खाइत हेबै तऽ नहि देनेसँ हेतै, लेकिन हम लहसुनके पेस्ट दऽ कऽ बना रहल छी। नहि तऽ जमैन दऽ सकै छी, अगर लहसुन नहि देबै तऽ जमैन दऽ सकै छी। ओकर लेल हम आधा एक बाटी जतेक चाही ओतेक, जतेक तरुआके मात्रा अनुसार बेसन लऽ लेलियै। आओर ई चाउरके आटा से लेलियै ओतबी ओतबी आधा आधा। आओर मिरचाइ पाउडर स्वाद अनुसार देबै घोरमे। ओकर बाद जीर मरीच धनियाके पाउडर ई, आओर ई भऽ गेल नून, इहो स्वाद अनुसार। एतेक चीजके हम एकटा घोल बना लै छियै ई तरुआ सबके लेल। अपना सबके तरुआके मिथिलामे अपना सबके तरुआके विशेष अथी छै, महत्व छै। एना कनि हरदि दऽ दै छियै दुनूमे, एहिसँ कलर देखैयोमे सुन्दर लागतै आओर ई केरा कारी नहि हेतै, ताहि दुआरे कनि हरदि धऽ कऽ छोड़ि दै छियै। देखियौ अभी तरुआके घोल बनाबैके लेल हम एकटा बॉल लऽ लेलियै बैटर बनबैके लेल। एहिमे हम बेसन धऽ देबै सबटा, ओहिमे चाउरके आटा धऽ देबै, सब चीज एकेमे मिलाके घोल तैयार कऽ लेबै। एहिमे लहसुनके पेस्ट से धऽ देबै 2 चम्मच, तकर बाद हल्दी पाउडर कलर अनुसार हल्दी पाउडर, जीर मरीच धनिया पाउडर 1 चम्मच। हम जीर मरीच धनिया एकेमे राखै छी पीसके। ओकर बाद नून स्वाद अनुसार नून धऽ देबै, स्वाद अनुसार जतेक चाही ओतेक नून। ओकर बाद मिरचाइ पाउडर इहो जतेक करू चाही ओहि अनुसार हम 1 चमचा दऽ रहल छियै। ई सब चीज धऽ देलियै एकटामे। आब एहिमे पानि धऽ के एकटा घोल बैटर तैयार कऽ लेबै, गाढ़ घोल, बेसी पातर घोल नहि, गाढ़ घोल। एकरा सबके मिला कऽ हम एकटा घोल तैयार कऽ लै छी। देखियौ एकरा हम एकटा गाढ़ घोल बना लेलियै। एकरा हम 5 मिनट तक, 5-6 मिनट तक हाथसँ घोरलियै, हाथसँ एना एना करिके नीकसँ घोरलियै तऽ ई गाढ़ बैटर तैयार भऽ गेलै। सब चीज एहिमे देने छलियै। आब एहिमे ई तरुआ, एकरा हम की कहै छै हरदि पानिसँ आलूके आओर केराके निकालि लेलियै। आ इम्हर हम तेल चढ़ा देलियै, तेलो हमर गरम भऽ गेलै लोहियामे। आब देखियौ आलूके एना कऽ एहिमे धऽ के एना घुमा लेबै नीकसँ, एहिमे पूरा लागक चाही नीकसँ, नीकसँ लागि गेलै तऽ एहि तेलमे एनाके धऽ देबै स्थिरसँ, हाथ बचा कऽ स्थिरसँ एना करि करिके धऽ देबै स्थिर स्थिर। आओर कम गैस कऽ देबै कनिक देर आ मीडियम हीटपर तरुआ बनेबै, बेसी फुल गैसपर नहि बनेबै। फुल कऽ देबै तऽ जरि जेतै आओर भीतरसँ नहि पाकतै। केराओके एहिना लपेटिके एहि तेलमे एनाके धऽ धऽ के स्थिरसँ सीधै लए देबै, सीझ जेतै तब दोसर दिस उल्टेबै, स्थिरसँ बने दै छी। एहिना करिके सबटा धऽ देबै। देखियौ जखन एक दिस बुझेतै आब लाल भऽ गेलै तब एकरा स्थिर स्थिर दोसर दिस से उल्टा लेबै। एनाके आधा केरा आधा आलू एकेमे दऽ देलियै, एके बेर भऽ गेलै। एना कऽ स्थिरसँ सबटा उल्टा लेबै। देखियौ दुनू दिससँ लाल लाल नीकसँ तरा गेलै तरुआ। आब एकरा हम एक टिश्यू राखि लेलियै प्लेटमे, एक टिश्यू पेपर पर सबटा निकालि लेबै तऽ एक्स्ट्रा तेल एहिमे सोखि लेतै। देखियौ एना करिके सबटा पेपर निकालि लै छियै एक एकटा। एहिना करिके दोसरो घानी एहिना लपेटिके एहिमे तब धऽ दै छियै हम एकरा निकालिके। देखियौ दोसरो घानी दऽ देलियै, एक दिस लाल भऽ गेलै। आब उल्टा लै छियै हम, एक घानी निकालि लेलियै, टिश्यू पेपर पर धऽ लेलियै। आब दोसर घानियो उल्टा लै छियै स्थिर स्थिर। एहि आलू आ केराके तरुआ बेसी मोटो नहि काटब, एहन ठीक ठीक होबक चाही, बेसी पातरो नहि बेसी मोटो नहि, मीडियम। एहिना करिके उल्टाके सब तरुआ एहिना तरिके निकालि लेबै। देखियौ हम आलू आओर केराके तरुआ बनाके निकालि लेलियै एना करिके, आओर टिश्यू पेपर पर राखि लेलियै। हमर तरुआ बनबैके तरीका केहन लागल अहाँ सबके कमेंट करब। हमर वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद।